जय मिथिला। हम राघव मिश्रा अहाँके अपन पेज मिथिला के बात पर स्वागत करै छी। एहिसे एक दिन पहिने फेर हम विद्यापति तैयार शुरुआत भेल छलै फिल्म के, ओहिया हम सेट पर आयल छलहुँ। आइ फेर हम विद्यापति सेट पर एलहुँ यऽ तऽ देख रहल हेबै एखन काम के तैयारी चलि रहल छै, फेर एतऽ शूटिंग चालू हेतै और हमरा लग विद्यापति फिल्म के एकटा अभिनेता छथि। सबसे पहिने मिथिला के बात में स्वागत करै छी भाई, अहाँ अपन परिचय देबै। गोर लगै छी, जय मिथिला। हमर नाम मंटू कुमार झा भेल। जी, अहाँ मिथिला के फिल्म बना रहल छी और मिथिला के आदमी छी, अहाँ के अपना आप में कते गौरव फील भऽ रहल यऽ फिल्म बनबै? बहुत गौरवान्वित छी एकदम, अपन मतलब अपन लैंग्वेज के लऽ कऽ फिल्म बनि रहल छै या बना रहल छी या एहिमे काज कऽ रहल छी, तऽ ई मतलब एक एहन फीलिंग छै जकरा आदमी व्यक्त नहि कऽ सकै छै। हमसब जे सोचने छियै या हमर सबके जे प्लानिंग छै ओ सब लाइनअप छै, ओहि हिसाबसँ हमसब काम कऽ रहल छियै। तऽ ई मतलब अहाँ एक्सप्लेन नहि कऽ सकै छियै कि केहन गौरवके बात छै या कत फिल्म छै ताहिमे अहाँके रोल यऽ, ओहिमे अहाँके विद्यापति फिल्ममे रोल छै यऽ? एहिमे हम महाराज शिव सिंहके कैरेक्टरमे छियनि, जे मिथिलाके टैक्स फ्री करबेने रहथिन, तऽ ओ कैरेक्टरमे छियै एहिमे हम। और अहाँ सबसे पहिल बात छै अपन फिल्म के अपन मिथिलाके जानल मानल हस्ती छथिन, तिनका दुआरे हमर मिथिलाके नाम पूरा भारतमे नहि विश्वमे परिचित छै। ओहि फिल्ममे अहाँ काम कऽ रहल छी, तऽ एहि फिल्मसँ अहाँके की अनुभव एखन तक मिलल यऽ? ई फिल्मसँ इएह छै कि एखन तक हमसब पढ़ने छलियनि, सब चीज पढ़ि रहल छियै आओर विद्यापतिके बारेमे हमसब बहुत किछु पढ़ने छियनि, देख रहल छियनि सब चीज। आब जबकि एहिमे हमसब काज कऽ रहल छियै तऽ एक एक चीजके हमसब फील कऽ रहल छियै, तऽ अनुभव आब भऽ रहल अइ कि की छलखिन या फिर के सब छै या जेहो हमर इतिहास रहलैए या ओहि सब इतिहासमे जे जे मतलब हमसब देखने छियै ओ सब एक्ट करलाके बाद या फेर जेना हमसब एखन काज कऽ रहल छियै, हर डायलॉगपर काज भऽ रहल छै, हर मूवमेन्टपर काज भऽ रहल छै, तऽ आब जाकऽ हमसब कनि बढ़िआँसँ आब समझि पेलियै कि की छलखिन विद्यापति या मतलब कइ तरहके ओ छलखिन, हुनकर की व्यक्तित्व रहलनि हेँ। तऽ आब जाकऽ जहन हमसब प्रेजेन्टली काज कऽ रहल छियै तब जाकऽ हमरा सबके आब बुझा रहल अइ कि विद्यापति छलखिन सहीमे बहुत महान छलखिन। हुनकर जतेक कवि छथि, कविता छनि या हुनकर जे भी रचना रहलनि हेँ, पद रहलनि हेँ, ओ सब एनाहिते विश्वविख्यात नहि छै। और हम अहाँसँ ई जानऽ चाहब भाई साहब, अहाँ मैथिलीए फिल्ममे काम करै छी या कोनो हिन्दी फिल्म या भोजपुरी या कोनो आओर शॉर्ट फिल्म ओहो सबमे अहाँ काम केने छी? हम सब लैंग्वेजमे काज करै छियै। ई हमर दोसर मैथिली फिल्म अइ। एहिसँ पहिले हम एगो मैथिली फिल्म दीवाना अहाँके प्यारमे सेहो छलियै, ओहिमे माधव राय छलखिन हीरो छलखिन आओर हम ओहिमे निगेटिव कैरेक्टर छलियै। और अहाँ तऽ ओहिमे विलन के बुझा रहल छलै। हँ हँ, ओहिमे शक्ति सिंहके कैरेक्टर छलै हमर। तऽ ई दोसर दूगो मैथिली फिल्म भऽ गेल। बाँकी हम भोजपुरीमे सेहो एक दूगो भोजपुरी फिल्ममे छलहुँ, पवन सिंहके साथ सैया सुपरस्टारमे छलहुँ। ओहिके बाद चिन्टूके साथ एगो फिल्म आयल छलै नगीना छलै, ओहूमे छलहुँ। ओहिके बाद एखन हम गुजरातमे अहमदाबादमे जाकऽ एखन गुजराती आओर हिन्दी किछु किछु प्रोजेक्ट छै ओहो सबमे काज केलहुँ हेँ। एखन एगो नेटफ्लिक्सपर एखन सीरीज आयल रहै web series Khakhi the Bihar chapter, ओहूमे फोर्थ एपिसोडमे हमर छलै काज, जकरा बहुत बढ़िआँ सराहना भेटलै, लोकसब बहुत पसन्द केलखिन। एगो एखन तुरन्त किछु दिन पहिले एड फिल्म एगो नट एंड क्रीमके कऽ के एलहुँ हेँ अहमदाबादसँ। आओर फेर ई प्रोजेक्टके बादो किछु किछु प्रोजेक्ट सब लाइनअप छै, तऽ हमसब लागल छी वएहमे। हमरा एकटा बात सब एकाएक अहाँके रुचि आयल ई फिल्ममे आबैके, या एहिसँ पहिने कोनो मन छलै कि नहि हम पढ़ि लिख कऽ फिल्मे दुनिआँमे जायब, या कोनो आओर सपना छलै? नहि, बचपनसँ की छै ने कि हमसब जेना मधुबनी मिथिलाञ्चलके छियै, तऽ की होइ छै कि मतलब हमरा सब तरफ नाटक सब बहुत होइत रहलैए बचपनसँ। रामलीला। रामलीला सब होइत रहलैए छठिमे, बहुत हमसब देखै छलियै जाकऽ, दुर्गा पूजामे होइ छलै, दीपावलीमे होइ छलै, ओही सब टाइमसँ मतलब छलै अन्दरमे ओ, हमहूँ सबके मन छलै कि हमहूँ करी, जाकऽ बैसिकऽ हमसब देखै छलियै या हमसब पार्टिसिपेट करै छलियै। बाँकी फेर धीरे धीरे मतलब ओतहिसँ छै, ओतहिसँ हमरा सबके मनमे ई सब चीज आओर वएह सब मतलब बनेने छियै आओर कऽ रहल छियै। आओर हमर अहाँसँ ई जानऽ चाहब, अहाँ बिहारके एकटा फिल्म बनेने छलियै बिहारके वेब सीरीज नामपर, तऽ ओहिमे बिहारके पूरा इतिहास बतायल जाइ छै, बिहार एना छलै ई छै आओर एखन फिलहालमे बिहार की छै बिहारमे, तऽ ओहि फिल्ममे काम केला तऽ अहाँके की बिहारके बारेमे अनुभव? एक्चुअली ओ की छै ने, ओ एगो I P S officer छलखिन हेँ अमित लोधा कऽ कऽ, हुनके ऊपर ओ पिक्चर छनि। ओ बिहारमे आबिकऽ एगो बाहुबली छलखिन, ओकरा ओकरा ओ मतलब अरेस्ट केने रहथिन, तऽ ओहिके लऽ कऽ छलैए। जे भी क्राइम ओहि सब समयमे छलैए या एखनके जेहन जे सिचुएशन सब छै, इएह सब सिचुएशन पर सब चीज छै ओहिमे। तेना तऽ अहाँके पहिल मैथिली फिल्म छलै, ओहिमे अहाँके तेना दर्शक प्रेम देला कि अहाँके उम्मीद बुझाइए कि एहि फिल्म विद्यापतिके फिल्म छै तऽ ओहने प्रेम देता दर्शक कि ओहिसँ ऊपरसँ ऊपरवला प्रेम देता? आब देखै छियै, ओ तऽ हमर आब काज देखलाके बादे जे छथिन जनता जनार्दन सब वएह सब डिसाइड करथिन कि की छै नहि। बाँकी हमरा लेल तऽ ई बहुत मतलब गर्वके बात अइ कि हमरा एहि तरहके कैरेक्टर भेटल आओर हम सबसँ ज्यादा शुक्रगुजार कहि दियौ या हम सबसँ ज्यादा आभारी छियनि सुनील भैयाके आओर श्याम भास्कर सरके, जे हमरा मतलब कास्ट केलनि एहि कैरेक्टर लए या हुनकामे लगलनि कि हँ एकरासँ भऽ सकै छै या ई कऽ लेत। तऽ हम तऽ हुनकर बहुत आभारी छियनि कि इस कैरेक्टरके लेल ओ हमरा सेलेक्ट केलथि। आब हम तऽ अपन काज केलियनि हेँ, आब सब जनता जनार्दन सब छथिन, अगर हुनका पसन्द एलनि तऽ भऽ सकै छै कि ओहो सिनेमासँ ई बढ़िआँ एहिमे परफॉर्मेंस होइ। हम अहाँसँ भाइ साहब ई पूछऽ चाहब, अहाँ मैथिली फिल्म बनेलियै आओर अहाँ हमर चैनलके माध्यमसँ जतेक हमर दर्शक छथिन, यहाँके प्रेमी छथि, हुनका अहाँ की सन्देश देबऽ चाहबै? हम सब गोटेके हाथ जोड़िके इएह कहबनि कि मैथिली फिल्म हमसब चाहै छियै कि बनाबू, ओकरा एस्टेब्लिश करू आओर एहिमे जतेक हमर सबके लोक छथि मिथिलाञ्चलके या मधुबनीके या जतेक इंटरेस्टेड मतलब जतेक आदमी सब छथि इम्हरसँ या जे जे एहि सब लाइनमे इन्वॉल्व छथि, ओ सबसँ हम हाथ जोड़िके इएह विनती करबनि, गुजारिश करबनि कि अहाँ सब सब एक भऽ जाउ। एक भऽ कऽ हमसब बैसिकऽ या जे भी मतलब अगर कोइ किछु काज कऽ रहल छै तऽ ओकरा अहाँ सब प्रमोट करियौ, ओकरा मतलब पुश करियौ, ओकरा आगाँ निकालियौ, ओकरा फॉरवर्ड करियौ, ताकि इण्डियामे भी जे छै से या हिन्दुस्तानोमे जतेक आदमी छै हुनको सबके नजरिमे ई सब इण्डस्ट्री आबै, एस्टेब्लिश्ड हइ आओर एकरो एनाहिते पब्लिक बनै, एनाहिते एकरो मार्केटिंग चलै। तना भाइ, कहल जाइ छै हमर मैथिली फिल्म तऽ विलुप्त होइके कारण मेन भोजपुरी छलै आओर भोजपुरीमे अश्लील गीत आबि रहल छै, ओहि दुआरे हमर मैथिलियोमे तनि छोटका मोटका के कलाकार छथिन, ओहो सब भोजपुरीमे जादा अश्लील गीत निकलनाइ चालू कऽ देलकै। हुनका अहाँ की कहऽ चाहबै? हम हुनका सबके कहबनि, एकेगो हुनका सबसँ निवेदन करबनि आओर हाथ जोड़िकऽ निवेदन करबनि कि मैथिली जे छै से सबसँ मधुर लैंग्वेज छै। मैथिली जे हमर सबके भाषा छै ओ सबसँ मधुर छै। अहाँ कतहु अगर ककरो अहाँ किछु अगर उल्टा सीधा भी कहि रहल छियै तऽ ओहो लागै छै कि ओकरा आदमी प्यारेसँ किछु कहि रहल छै। तऽ जे भोजपुरीवला सब कऽ रहल छथिन या मार्केटमे देख रहल छियै हमहूँ सब अनदिना रोज किछु ने किछु उल्टा सीधा गाना सब निकलैत रहै छै, आबैत रहै छै। आओर जेना अहाँ कहलियै तेना हमहूँ देखलियै कि मैथिलीमे सेहो आब धीरे धीरे किछु किछु छथिन गायक सब या सिंगर सब जे सब उल्टा सीधा गाना सब आब बना रहल छथिन। तऽ हुनका सबके हाथ जोड़िकऽ आ निम्र विदेवन निवेदन करबनि कि भाइ साहब, ई तरहके नहि करऽके छै। अपन जे लैंग्वेज अइ, अपन जे भाषा अइ, ओ बहुत मधुर अइ। एकरा हमसब जतेक बढ़िआँसँ बढ़िआँ प्रमोट कऽ सकै छी, जतेक बढ़िआँसँ बढ़िआँ एकरा हमसब मतलब सपोर्ट करबै, ओहि हिसाबसँ ई आओर निखरिकऽ एतै। तेनाकि मंटून भाइ कहला से हमर मैथिली छलै से मधुर भाषा छै आओर जतेक एहिमे मैथिलीमे हम किछो किनको गलतो कहै छियै तऽ ओ बुझै छै हमरा प्रेमे कहै छथि। तऽ हमहूँ अहाँ सबके जतेक हमर मिथिलाके गायक छी से मैथिलीके अश्लीलके तरफ लऽ जा रहल छै, हुनका हाथ जोड़िकऽ हम विनम्र निवेदन करब कि अहाँसब मैथिलीके बर्बाद नहि करू। हमर मिथिला तेना मशहूर छै, ओनाहिते मधुर रहतै। भाइ, एक आइ दिन अहूँ देखैत हेबै मोबाइलपर जे आदमीसब मिथिलाञ्चल छथिन सर्च मारै छथिन सबके मधुर भाषा से छै, बीचमे हमर मैथिलीके नाम आबै छै। एहिपर अहाँ की कहऽ चाहबै? ई तऽ छैहे भाइ, अहाँके हम जेना पहिले बतेलहुँ कि सबसँ मधुर लैंग्वेज छै ई। आओर जेना हमसब इम्हरेसँ बिलोंग करै छियै तऽ हमरा सबके पता अइ, हमसब खुद बाजै छियै, अपनोमे हमर सबके बातचीत होइत रहैए। आओर विश्वमे सेहो कि मतलब विश्वमे भी बहुत जगहपर मैथिल छथिन, एकसँ एक जगहपर बैसल छथिन। तऽ ओहि हिसाबसँ मतलब कि अहाँ डायरेक्ट किछु डिसाइड नहि कऽ सकै छियै कि नहि मतलब एहन नहि छै, अहाँ एना नहि कहि देबै कि हँ एनाहिते छै। मतलब एते एते जगहपर एहन एहन मतलब श्रेष्ठ जगहपर आदमी सब बैसल छथिन आओर मधुबनीके बैसल छथिन, मिथिलाञ्चलके बैसल छथिन। तऽ मतलब कहि सकै छियै कि ई सब चीज जे छै से अहाँ डायरेक्ट नहि तऽ ककरोपर क्लेम नहि कऽ सकै छियै आओर ई बहुत ही बढ़िआँ चीज छै आओर सबके आगाँ बढ़िकऽ एनाहिते सपोर्ट करऽके चाही। आओर भाइ, एकटा बात आओर हम अहाँसँ पूछऽ चाहब, तेना हमर मैथिली फिल्म एक बीचमे विलुप्त भऽ गेल छलैए, समाप्त होइके कगारपर आबि गेल छलै। सालमे नहि 3 साल 4 सालमे एकटा फिल्म आबै छलै, से पहिने नून रोटी आयल छलै वेब सीरीज, हुनको दर्शक प्रेम देलकै। की आब हमर मैथिली फिल्म तेना विद्यापतिके चालू भेलैए कि आब हमर मैथिली फिल्म फेर पुरना रफ्तारमे ऊपर उठतै या फेर धीरे धीरे विलुप्त भऽ जेतै? नहि नहि, 100% उठतै। एखन अहाँ जेना कहलियै जे फिल्म नून रोटी भऽ गेलै या नितिन भैया बनेने रहथिन, किछु किछु सिनेमा सब बनेलखिन हेँ, या एखन आओर दरभंगाके किछु किछु छथिन जिनकर बहुत सारा फिल्म सब एखन इंटरनेशनल अवार्ड सब लेलकैए, जेना धुनि बनेने छथिन, गामक गाछी की कोन चीज एकटा फिल्म आयल रहै, ओ सब छै। या आओर भी जेना ई फिल्म सब बनि रहल छै, तऽ ई फिल्म सब एक जाकऽ काल्हिके डेटमे या जखन ई सब रिलीज हेतै या जे तरहसँ सबके मतलब अपन अपन सबके अपना तरफसँ बना रहल छथिन, तऽ आने वाले दिनमे एकदम कन्फर्म छै कि एस्टेब्लिश हेतै ई इंडस्ट्री आओर बढ़िआँ काज भऽ रहल छै, एहिमे कोनो शकके बात नहि छै। आओर आने वाले दिनमे भी मतलब छै कि आओर बढ़िआँ बढ़िआँ सिनेमा सब बनतै, तऽ आने वाले दिनमे अहाँ इएह उम्मीद राखू कि एस्टेब्लिश हेतै। आओर एक तरहसँ कहि सकै छियै कि एस्टेब्लिश ही छै, कनि काज मतलब स्लो चलै छै, लेकिन की होइ छै कि मतलब आदमी तऽ काज कऽ रहल छथिन। एखन हमहूँ सब सेटपर ही अहाँके साथ छी, भेट रहल छी, मैथिलीमे प्रोजेक्टपर काज भऽ रहल छै, ओएह हिसाबसँ भऽ रहल छै। आओर भी बहुत सारा एहन आदमी छथिन, किछु विदेशमे सेहो छथिन, हुनको सबके देखलियनि हँ, किछु किछु शॉर्ट फिल्म सब बनलनि हँ, इंटरनेशनल अवार्ड सब लेलकनि हँ। इम्हरोके जे लोकल छथि ओ सब भी बना रहल छथि। हमरो सबके आगाँके प्लानिंग अइ, लाइनअप अइ कि हमसब भी आगाँ जाकऽ किछु किछु सिनेमा सब आओर अपन बिल्डअप करू, ताकि मैथिली इंडस्ट्री से एस्टेब्लिश छै, मैथिलीमे आओर बढ़िआँसँ बढ़िआँ सिनेमा सब आबै। बहुत बहुत धन्यवाद भाई अहाँ तहन हमरा साथ तहन मंतुन भाई छला आओर ई विद्यापति फिल्म के शूटिंग पर आयल छथि आओर अपन रोलमे छथि तीर्थारमे पूरा अपन से हिनका लुत्फ देल छै तऽ ओहि लुत्फ पर छला आओर अहाँ सबके देखेलहुँ हम तेना हिनकर तहन नाम छलै कि मैथिली फिल्मके विलुप्त भेल छलै आब विलुप्त नहि हेतै बहुत हमर फिल्म छलै चाहे गरीबक बेटी हुए या शोषणके बेटी हुए या सस्ता सिन्दूर कते हिट भेलै ओनाहिते आब धीरे धीरे फेर 2023मे हमर मिथिलामे इतिहास रचल जा रहल अछि। हमर मिथिलांचल के विद्यापति फिल्म के शूटिंग भऽ रहल आओर हिनकर तहन नाम छै। आब विद्यापति के बाद हमर मिथिला में फेर फिल्म के शुरुआत हेतै आओर फेर फिल्म नीचा उठसँ सीधा आसमान में जेतै। तते हमर दर्शक छी सबके जय मिथिला, जय मैथिल। हमर पेज के फॉलो करू, लाइक करू आओर यूट्यूब चैनल सब्सक्राइब करनाइ नहि बिसरबै।